बुढ़ारी में चल हो फिर हम दिक्कत रास्ता पे। अरे की छलै हौ बाबू? राम राम, लागै छै किछु लागि गेलै हौ बा। राम राम, की लागलै? कथी पिछलियै? आँख कमजोर भए गेलै ने बुढ़ारीमे, बुझैत नहि छै रस्ता पे की छै नहि छै। रे झुनझुनमा, रे रे झुनझुनमा, चरमा सुनथौ नहि छै। हरदम चिकन खाइ छौ, मरे नहि पारै छौ। ए पोता, हे देखा तनटा, कोन चीज लाग कथी पिछड़ी गेलै? देखा त, आदमी गोबर के भैंसिया के गोबर देखा त। ए राम राम, ई भैंसिया गोबर नहि छै, आदमी गोबर छै खाँ। की कह बात कर रे? आदमी गोबर छै? हाँ। ए, राम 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 राम, खोला दे, खोला दे। ए राम, सब धर्म नष्ट नष्ट भेल हमरो। ए राम। मौक था जाओ कहीं ना। रे पोता, जो तनटा कुर्सी ना, कुर्सी कुर्सी। एगो पोता छै, इहो बेटी चो बहुत ऐठै छै। बोलै छियै कुछो तऽ हरदम बुढ़वा बुढ़वा करै। बड़ा जल्दी कुर्सी। कुर्सी मत हम छोड़ दियो, हरदम पे कम करल बिराज। अरे बूढ़ा भए गेलियै बुढ़ारी में तक तो सब नहि सुनबै बात। राजेंद्र माँ। हाँ, लिया बैठो। अरे बेटी चोर, हे रे, की करना रे? फरू गिर गेलै हो राम राम। ई बेटी जो पोतबा हमरा जान लेते दिन है दिन। अरे बाप रे बाप, नहीं बेटी, कुर्सी दे दे दे। हला। इहो पत्ता हमरा लगै छै हमरा जिंदा नहि रखतै, मारै बेचारा। ए झुनझुनमा, एक लोटा पानी ले आनू, एक लोटा पानी। पानियो नहि लिया पाइ एक लोटा। अरे नाना रे, बूढ़ा भेलै तब अंत रखै छै, नहि तऽ हमरा शक्ति नहि अनतियै रे। अच्छा, जाइ छी। अरे झुनझुनमा पोता रे, जल्दी पानी लेके आ ले। जाइ छियै। या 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 या। ई बुढ़वा हरदम बेकमे करब। ए नुनू, एक दिन तो हूँ बूढ़ा न बारा दे तंटे कुल्ला उल्ला करे। बूढ़ो न भेलियो, झलकै पाकै नहि छौ, समझ ना? वही गिरी छै जन नहि। एक बात जाना छै पुत्ता, हमरो नाम ने ये इलाका में चले छै, समझल? जकरा पुछबै ने अशोक ग्रुप दी, एक एक बच्चा बताए तो हमरा नाम, हमरा नाम पूरा जानै छै। हमरा एरिया में हमरा जे छै ने इलाका में अशोक ग्रुप डी नाम जानै छै। की नमस कहियो? अशोक ग्रुप डी नाम पूरा इलाका जानै छै रे, एक एक बच्चा बच्चा। ओ ओ जमा दे दादा, जकरा जत्ता नाम चले छै ने, ओकर अत्ते गौरव फाटे छै। भाग बेटी। हाँ। जमाना बहुत खराब भए गेलै। बेटा पोता बेटी सब बोली बहुत टेढ़ होइत लगै। ए पोता, यहाँ यहाँ यहाँ। की कहै छु? कहै छियौ, किछु खा पीर बनलो छ? कहनो जमाना भए गेलै हौ भाय, बेटा पोता एहनो ऐठलो बात कहै छै, एक तऽ बात नहि सुनै छै सही। दादा। हाँ। काका जे खा पीबे गाँव बिचका सुतलो रे, जकरा कुछ कहै नहि छु। ओकरा बेटी जे कर्म गान मारले छै रे। के मारलो छु? ओकरा बापे मारले छै गान। हमने कहा कि कोई गाँव मारलो छु। हट बेटी, तू अनसन बोलै छ। जो झोला आन जेबै भगना के। हम मुँह दिबा। हाँ, चल ना, तू जइया, दादा पोता दोनों जेबै। ठीक छै, आबै छौ जला। या अइला पोता रे। हाँ, हला झोला, चलो। तू चलमा। हाँ। चल, एखन भगना के घुरी के बहुत दिन गेल नहि छै। हाँ? चलो। चल। आधा हम भी झोला ले जाइ छियै। हाँ, ले आन झोला। गिरी उड़ी जेबै, झोलो खराब करि देबो तो। हाँ, भगना नहीं देता। लागै छै। बड़ा बेजोड़ छै पोता रे। ए राम पागल छै, गौर लीक भेलै हन की हो? ए पोता, की बतैयौ, पेटो में गैस बनै छै रे। दादा। हाँ। गौर सब भी फटै छै। अरे पोता, तोरो गान न फटतो एक दिन जब बियाह करी तो लड़की देखी छै। हाँ। तोरो फटतो गान। केना फटै छै गौर? ऊ बात पता चल ए पोता। हाँ। जब बियाह करबो तोरो लड़की देखे देबो हमे। हाँ। तब तोरो न घर ओ फटतो। ई लगन परी करबे ने करू, बियाह करबे हमे, लड़की देखै जेबो तू, हमे देखबै हमे। अरे लड़की बूढ़ा पुराना देखे छै। बूढ़ो पुरानो नहि, हमे देखबै, जवान होइके देखबै हमे। हाँ। बियाह करबै हमे। हाँ। जिंदगी भरेबै हमे, देखल जेबो तू। ठीके छै, तब नुनू गान फटतो बाद में पता चलतो। हाँ, गाँव ऐसे फटतै। ए बाबू, सुने सुनो तनी। का हुआ बाबा? अरे हमरा भगना घर देख ले बा। तोहर भगना के? हाँ। साफे भच्चन हुए बा का हुआ, हमरा के लारे पता बा तोहर भगना कहाँ बा। हाँ। घुमल बाबा बोले कत टेढ़ रे। की करबा नुनू, आजकल के जमाना बच्चा एहने सबटे होइ छै, की करबा, चल।